ई छथि ओ 11 पोथीक जे क्रममे, जाहिमे भगमोड़ जगदीश प्रसाद मंडल जी द्वारा लिखित लघु कथाक संग्रह थिक, सतभैया पोखरि जगदीश प्रसाद मंडल जी द्वारा लिखित लघु कथाक संग्रह थिक, सखारी बेचारी नंदविलास रे द्वारा लिखित लघु कथाक संग्रह छी, विदेश अंग्रेजी मैथिली शब्दकोश जे डॉक्टर रामाश्रय प्रसाद सिंह, रामाशीष सिंह, सॉरी माफ करब, द्वारा लोकार्पण के सौभाग्य अपने लोकनि के बीच में बनि रहले हैं। संग संग बजंता बुझंता जे हमरा सभक बीच माननीय अनुमंडल पदाधिकारी जी तरेगन, जहिना पोथी तरेगन तहिना अपना सभक बीचक तारा विधायक जी, उड़वा चौर लघु कथाक संग्रह जगदीश प्रसाद जी जे विनोद कुमार जी, कुरुक्षेत्र अंतर मनक डॉक्टर अशोक, डॉक्टर बचेश्वर झा जी जे कतेक साहित्य मर्मज्ञ छथि से अपना सभक बीच है, एहनो स्थिति में ओ अपना सबके बीच में छथि। साहित्य अकादमी परामर्शदात्री समिति सदस्य डॉक्टर अशोक अंचल जी जे अपना हाथ में मैथिली अंग्रेजी शब्दकोश लऽ कऽ लोकार्पित कऽ रहला है गजेंद्र ठाकुरक, और अर्धांगिनी सरोजनी सुभद्रा माइक स्नेह नामक पोथी लोकार्पण श्री दुर्गानंद मंडल जी, श्री जगदीश प्रसाद श्री दुर्गानंद मंडल जी शिक्षक हमरा सबके बीच में अर्धांगिनी सरोजनी सुभद्रा माइक स्नेह नामक लघु कथाक लोकार्पण कऽ रहला है। तऽ हम सब एहि शुभ घड़ी लेल दू शब्द तालीक रूप में अहाँ सबके सुनऽ चाहब आ हम सब चलब आब पोथीक लोकार्पणक दोसर सत्र में। हम एक शब्द में ई आइ कह देबऽ चाहै छी।